ये अखनी तऽ फुर्सत नहीं है, केना निकलू? कहाँ ठिबाइल? हाँ, कहलिए या देखियो सब दिन तऽ पढ़िते रहिए। कहलिए कथी बौआ रो दुइयो दिन ला घर पर रह न, तऽ कहिए माय गे हमरा पढ़ाई के अखनी तेहन तेहन कोर्स सब चलैया जे तो नहीं बुझबी। आ सही में एलै आ दिन राति देखै छियै नेट सब पढ़ै है, कथी सब पढ़ै है। काकी ये महज यहाँ के हम मान गेली, केहन केहन धन कहा के बेटा सब बिगड़ गेलै, गाछी में जाकर गांजा दारू पिए है, आ यहाँ महज जानो बन में खट के अपना बेटा के पढ़ा लेलिए। कथी करू ता संपत्ति में संपत्ति कहे जमीनमा बिकेबे करतै आ सोनमा हटबे करतै। ल द के एकटा बेटा रहते, बेटा मनुख भ गेलै ने तऽ बुढ़ारी के हमर कमाई भेल। अहाँ के बेटा से होय बुझे वाला संस्कारी। हाँ से छड़ा कहैत रहै। बौआ रौ देखिए भौजी आयल हो। ए, बड़ भौजी, घर में तोर नुका लागि छी छी। कनिया जका। केना छी? ठीक छी। और भैया? भैयो ठीक है। आई अथी बा। हाँ। सब दिन पढ़ते रहबै कि बियाह शादी करबै? आय भौजी पढ़ाई लिखाई खत्म भ गेलै, आब नौकरी के तैयारी करै छी की? हम कनिया राइते कहलिए बौआ रौ अकेले कौआ काठी जकाँ लगैया, कनिया कऽ दै छियौ बियाह कऽ ले। तऽ कहैए कथी नहि अखनी हम नौकरी के तैयारी करै छी। आब कते दिन मतार हाथ झरका के खाइत करनी लू बियाह? पहिले हमरा बेटा के मार। भौजी अहाँ के हाथ कते चले अब, खाली मारे के बात करै छी। देर छी तऽ मजाको नहि करू। माय, हाँ। हम अबै छी कोना घुमि। होते जा जा आ जैते के ओहिमे ढौआ लेबही रा। हय हय। हौ ढौआ कथी कहै छी, जते छल गहना गुड़िया जमे के बनकी लगा देलियै। हमर बेटा एगो निकलि जाय बढ़िया बस भऽ गेलै। हमरा कोनो सोन चानी नहि चाही, शौख नहि है पेनहके, लऽ दऽ के एगो मंगलसूत्र पेनने छी। ये काकी ओन्नी जाके तऽ अथी और संस्कारी भऽ गेलै, देखलियै तऽ मातर गोर लागि लेलकै या। हाँ से तऽ है, से तऽ बड़ चिकन शौख, जे कुछो होय हमरा से मतलब नहीं है। होते कनिया जाउ ना अखनी बेटा हम कहै लेकिन हमर रहरी उड़ा देबै। उड़ा देबै की कहला ने उड़ा होते आबि कनी देर में। काल्हि खुमा बेरिया ने। हाँ जाबत बेटा है तबत हमरा अखनी फुर्सत नहीं है। ठीक है जा। कखन एतै? आइ हम कते खुश छियै। हाय अंसा। आ चलि एलियै अहाँ? सुन। अहाँके हम बहुते बड़का सरप्राइज दिअ वाला छी। की बात, बड़ खुश नजर आबै छी। अहाँ जे सुनबै ने तऽ अहूँ खुशी से पागल भऽ जेबै। अच्छा अच्छा बैठ के खुशखबरी सुनाओ, नहीं तो कहूँ खुशी से हम गिर नहीं पड़ी। कहूँ। सुनू ना, बाबू ना शादी के लागी मान गेलै। कथी? सच? सच हम मना लेलिए। अहाँके हम कहै छली ना, अब अपना दुनू कोई के कोई नहीं दूर कर सकती, कोई नहीं। लेकिन हमरा यकीन नहीं होइए कि अहाँ के बाबू केना मान गेलै। मान गेली पागल, हम अहाँ से प्यार करै छी ना। हमरा बारे में सब चीज कहने छी ना? हाँ। तब ठीक है। तब कहिया भेंट करब अपना बाबू से कहूँ? अहाँ जहिया आउ। चलू काल्हि। सच्चे? हाँ। ठीक है। गई my गई केहन रौदा है से। ये कनिया है, हे रौदा से मरि जाब है। हाँ ये काकी बैसु न। की कहियो हकै में गेली। सुन लिया अहाँ के बेटा पढ़ के आयल ग। कहाँ अयलै या? आयल छुट्टी में मंगैने रहियै, पढ़ाई क्लियर भऽ गेलै। आ कहै है कथी जे बोलू नौकरी के माय गई हम तैयारी सब करै छी। कहले ठीक है कर, पढ़बै लिखबै है लोक नौकरिए ला ना। हाँ तऽ बियाह कहिया करै छियै? आ कनिया हमहूँ छलियै सोचने जे नीमन लड़की भेटतै तऽ बियाह शादी करा दी, लेकिन छौड़ा कहै अखनी 2-4 साल नहीं करब। हे काकी काकी ध्यान दियौ, नहीं तऽ शहरिया लड़की से जब बियाह कर लेत नहीं तो यहाँ के दशा दशा लिख देत। ओहन बात नहीं है कनिया, तो सब जते सोच। हमर बेटा जाय मनुख है न तऽ गहना गुड़िया सब चीज ओकरा पर निछावर कऽ देलियै। जे जना जने वन में काम करै छी, लेकिन बेटा के कोनो प्रकार के तकलीफ देखलियै या? हमर बच्चा के सूरत देख कऽ तऽ लोक के बुझाय कोना लाशेर के बेटा रहे। से आँय? तऽ बुझाइ। आ अपने गांव के बात कहू, केहन केहन पढ़ुआ लिखुआ के धिया पुता गई दैया गई, ओ सलहैता गाछी नहीं है। हाँ। सलहैता गाछी ने देखल या केहन केहन धनिका धिया पुता सबके सिगरेट पीबैया, दारू पियैया, आ हमर बच्चा के कहियो ओहन लत नहीं। आ यदि लगतै तऽ ओहन मतैर छियै, ओते रुपैआ छै खर्चा कयने थोड़ि थोड़ि कऽ मारबै हम। हमर बेटा ओहन गलती नहीं कऽ सकैया। आ कोनो जे बाहर में पीत हो तब? नहीं पीबै हे, से घर में रहै छलै तऽ देख बुझबै ना, नहीं पिए। आ कनिया कहलियै नौकरी जे भऽ जाइए तऽ कनिका नीमन लड़की तकिया, सबके भोज खियेबऽ, की कहै छ? हो ताकब। ठीक। भौजियै आई अथी बाबी जे चीज हेतै ना से अहाँ सम्हारि लेब, बाकी बात हो। ये अंशा। हाँ। एको दिन हमरा अठीबा के फोटो नहीं देखा देलियै, नहीं कहियो देखा देलियै। हमरा भेटा जे देने रहितियै तखन तऽ कते नीक रहितियै। भौजी टेंशन कैला लै छी, अयबे करी तऽ भरि मन देख लेब ना। आइए अनसा। हाँ भौजी। पढ़ते पढ़ते केना फंसा लेलियै ये? भौजी हमहूँ ना फसेलियै, नहि फंसि गेलै। ए एकेटा कॉलेज में पढ़ै छली ना, एके क्लास में, तऽ देखते देखते प्यार भऽ गेल। ए एहिके मतलब यहाँ पढ़ऽ नहि गेल छलियै, नेन मटका करऽ गेल छलियै? नहि, तेहन बात नहि भौजी। देखियौ ग ने बाबू कतऽ है। होती, हम देख के अबै छी, अहाँ टेंशन नहि लू। बाबूके अठिया बड़ पसंद होतै। भगवान दया से बाबू मान जाय, बाबू के मूड जे ठीक भऽ जेतै तऽ ठीक रहितै। पता नहीं अंसा कते जिद करे है, जेहे कहे कहला सेहे करऽ पड़े है। अच्छा खार कोनो बात नहीं, लऽ दऽ के एगो बेटी है, आब उहे कहै ताहि दुआरे तऽ करै छियै, जे कहे कहला सेहे करै छियै। बाबू। हाँ कथी? सब तैयारी भऽ गेली ने? हाँ, तैयारी तऽ भऽ गेलै सब चीज। आ ई गोलगप्पा कतऽ गेलै? हमरा नहि पता, होते कोनो काम करैत। गोलगप्पा, ए गोलगप्पा। हाँ मालिक। मालिक के बच्चा, तू कतऽ रहै छी रे? मालिक सब काम कऽ देलियै, डोल लऽ कऽ गेल छली कल पर पानि भरै, एतै तऽ पानि तऽ दिअ पड़तै ने। तऽ पानि भरे लागल छी तऽ पानि साइड में राख ने, तऽ एहन कथी लऽ के रखने छी? अहाँ हल्ला करऽ लगलियै ताहि दुआरे। गोलगप्पा सुनू, अहाँ जाउ चौक पर। हाँ। हाँ, मिठाई लऽ लेब। हाँ। ठंडा लऽ लेब आ जते फल फूल होय अहाँके देखऽ में जते नीक लागत से सब लऽ लेब। 5 रंग होतै, लू। ए रुका, हर बात हमसे के चलते घर में, बुझलिए? कोनो कोनो बात कहे तो हम मान जाइ छी। पहले लड़का के आबत हा, हम अपना आँखि से देखबै आ तकर बाद हम सोचबै। बाबू तऽ कुछ नाश्ता पानी ला नहीं रखबै? अभी किछु नहीं रहती हे, तू जो अपन काम कर गा, हल्ला करबो तो मात्र अभी जो हेतै मालिक। आ तू कथी है आय, कथी पैसा ओनाहिते आबे है? नहीं बाबू, आब सोचली नीक खानदान के होतै तऽ कनी। अभी कुछ नहीं सोचे के है, जे हेतै से बाद में सोचबै, तू चुपचाप घर में जा। सब अब घर में अपने अपने जीत करऽ लगी है। सर पहिल बेर एते डर लगिया, इंटरव्यूओ में एते डर नहीं लगी है। कखन हेतै? अनसा, प्रणाम। प्रणाम, बैसू। कतऽ? नहीं कतौ बाबू। गोलगप्पा। जी मालिक। कुर्सी दाई बैठते या। अपना नजर के सामने में बैठे के चाहिए। एन्नी ताकू न, बात कहि रहल छी हमरा से ने। जी कहू। की नाम भेल? ठीक है। केकर बेटा छियै? होटल हवा के। हाँ, एन्नी आओ, नजदीक में आओ ना। कुर्सी। बाप की करैया? हमर बाबूजी नहीं छे, कतऽ गेलै कतऽ नहीं था पता नहीं। हमर माये सब चीज है, माये पढ़ेलकै लिखेलकै पोसलकै। अच्छा कोनो बात नहीं, कते जमीन जता है? जमीन जथा न है। घर कथी के है? बाबू। ए, चुपा ना, बात करै छी रे हम। देखियो हमर साफ बात है, हम गरीब फैमिली से छी, हमर माय बहुते दुख काटि के हमरा पढ़ेलकै लिखेलकै, एहिके सिवा हमरा सबके पास कुछो न है। कुछो नहीं है ने? अहाँ छी हमर बेटी के पसंद, कोई बात नहीं, हमरो पसंद छी, अहाँ पढ़ल लिखल छी, बढ़िया बात है, लेकिन हमर एगो शर्त है। सर? हाँ बोलू, मंजूर यऽ तऽ कहब। कहू। हमर बेटी के शादी है तऽ अहाँ जरे, तऽ हमर बेटी अहाँ के घर में नहीं रहत, हमरा घर में रहती। सर ई कथी बजे है? सही बात बजै छी, अहाँके घर जमैया बन के रहऽ पड़त। देखू माफ कर, हम सब गरीब भले छी, नूने रोटी खाइ छी, लेकिन इज्जत से अपना घर में रहै छी, और हमरा सबके संस्कार में बेटा बियाह करके अपना घर पर रही, नहीं ससुरारी में। तऽ हमर बेटी ओहि घर में केना वास करते, केना रहते? कोई बात नहीं अनसा, जब अहाँ हमरा जोरे एडजस्ट नहि कऽ सकै छी तऽ कोइ बात नहि, अहाँके जते इच्छा होइए तत अपना बेटीके बियाह कर लू। बाबू सुनू ना बाबू, एको बेर तऽ अनसा के बारे में सोचियो। तऽ सोचै छियै ने, तू चुप रहा। बाबू हाँ कनी साइड में आबऽ ना, बात करू। यहाँ टेंशन नहीं ली बाबू, कनिका ओहने बजि उजि लैत रही, ओकरा बात के बुरा नहीं मानबै। अरे ओहिनाते केना बाजि देलकै आँय? अब प्रेम करै छी, बियाह करऽ चाहै छी तऽ एते बड़का शर्त राखि देलकै जे असम्भव छै। हाँ बोल, कथी? कहलियौ बाबू, हाँ तोरा तऽ कहनिये छलियौ एहिसँ पहिले, हम ओकरासँ बहुते प्यार करै छी। हाँ तऽ आब वही शादी तऽ केना मना करै छौ? हमरा भागमे वएह लिखल हेतै शायद। बुझलियै, तोरा भागमे उहे लिखल हो, तोरे लागी हम सोचि के एते कर रहल छी ने। देख, तू जे बात कहली से हम मान लियौ। तू कहली भेटै ला तऽ हम भेटलियौ, आ तू कहली बियाह करबै तऽ हम बियाह करबै ला राजी छियौ, लेकिन ओकरा घर जमैया बनि के रहऽ पड़तै। बाबू, तऽ अखन ओ जे कही से मानि जाह, शादीके बाद हम ओकरा मना लेबै घर जमैया रहला। बाबू,